जय मिथिला अमिताभ जी। जय मिथिला। ई कहू जे मोदी जी के तऽ जे 24 के प्रोग्राम छनि मिथिला मे, तऽ एकदम धूम मचल छै। लोक सब जे छै एकदम सबटा एनडीए के जे नेता छथि ओ कैंप कऽ रहल छथि एहिठाम। एकदम सबके पूरा ताकत जे छै एनडीए झोंकने छै ओहिठाम। जी बिल्कुल। तऽ केना देख रहल छी, केहन हेतै कार्यक्रम? कार्यक्रम निश्चित तौर पर बहुत ही ज्यादा ऐतिहासिक के दावा छै एनडीए के तरफ से, और स्वाभाविक रूप से छै जे मिथिला क्षेत्र में प्रधानमंत्री आबि रहल छथिन बहुत सालों बाद। 2014 में इलेक्शन के समय में जे आयल रहथिन, ओकर बाद हमरा लगैया जे पहिल बेर आबि रहल छथिन ओहि क्षेत्र में, मने दरभंगा के अगर छोड़ि दियौ तऽ निश्चित रूप से लोक के उत्साह छै देखै के लेल। प्रधानमंत्री हमरा बीच में आबि रहल छथि और इहो उम्मीद छै जे किछु किछु नया चीज के घोषणा करता या किछु एहन। ई कहू कि प्रधानमंत्री तऽ लोकप्रिय छथि, एकरा में कोई शक नहीं छै, लेकिन मिथिले किया शुरुआत एक तरह से चुनावी बिगुल के शुरुआत मिथिले से किया? मिथिला एहि दुआरे कि अगर अहाँ पिछला लोकसभा के चुनाव देखियौ तो जतऽ से ओ चुनाव के मने आगाज एक तरह से कहल जा सकैया जे चुनावी आगाज छी, ओतऽ मतलब अहाँके दरभंगा मधुबनी मिला कऽ जे ओहि एरिया में बॉर्डर छियै, ओ तीनू लोकसभा के सांसद एनडीए के छै। तऽ मतलब झंझारपुर, दरभंगा आ मधुबनी। जी, तऽ ओतऽ 100% हुनकर छनि, तऽ ओतऽ निश्चित तौर पर छै जे ओतऽ भीड़ ज्यादा जुटै के उम्मीद छै आन के अथी, और ओहि भीड़ के देखैत अलग जगह जे फेर कार्यक्रम हेतै तऽ ओकर प्रभाव पड़तै। अच्छा, हमरा एकटा बात कहू कि मिथिला के एक पत्रकार के तौर पर अहाँ की देखै छी, प्रधानमंत्री से की उम्मीद हेबाक चाही मिथिला के? देखियौ, मिथिला के सबसँ बड़ा जे मतलब समस्या छै बाढ़िक समस्या छै, और ओहि बाढ़िक समस्या के निदान जे छै से देश के अंदरक स्तर से नहि छै, नेपाल से वार्ता के बाद से छै। कारण की जे होइ की छै जे ओतऽ पानि के बहाव। मतलब अहाँ ई कहऽ चाहै छी कि जे छै से बाढ़ के समस्या पर प्रधानमंत्री जी किछु स्थायी निदान के विचार करैत के बारे में ई पैघ एकटा समस्या छै। तकर बाद पलायन के सबसँ पैघ समस्या छै, ओतऽ रोजगार नहि के बराबर छै, तऽ रोजगारक समस्या के निदान हेबाक चाही। दोसर बात छै जे केंद्रीय स्तर पर केंद्रीय विद्यालय नहि छै, शिक्षा के सेहो कोनो एहन ओतऽ नहि छै। ई सब चीज छै, छोट छोट उद्योग लागक चाही जे कि ओतऽ रोजगार भेटै, शिक्षा। और दरभंगा बड़ा एम्स तऽ भए गेल छै, लेकिन एम्स एकटा नहि, औरो जेना लोकल स्तर पर बढ़िया बढ़िया अस्पताल सेहो खोलक चाही। कारण देखेबै जे लगभग लोग इलाज करबै लए एखनो दिल्ली पटना बाहर निर्भर। मतलब अहाँके लागै छै कि रोजगार, स्वास्थ्य की समस्या आ बाढ़ के स्थायी निदान के समस्या, ये एकरा पर प्रधानमंत्री जी के विचार करबाक चाही। मिथिला के पैघ समस्या छै। अहाँ समय देलहुँ, बहुत बहुत धन्यवाद। जय मिथिला। जय मिथिला।